अतना ए, हाय ए, बनी छै। ए रहब के हम सब खड़िया ले ले गेलियै हमरा के त ले लेबै ए, नजर पर लगा देने छियै की? नजर पर न देख के ले के हमरा ना, ना, अखनी एतऽ राखले रहै, अहाँ एहिमे ना खड़िया ले के कहलियै ले के त हमरा ए, तोरा के थाली देलियै तू मूर्ति हम लेबै केना बात करै छियै अहाँ? हमरा लेबै केना बात करै छियै अहाँ आबै छी बीच में अहाँ हमरा पहिले से देख लए के के रखतियै ने थाली में की ला हमरा के जखनी मन हेतै तखनी लेबै आ नजर नजर पहिने हमरा आरके पड़लै हमरा- ए छुओ तीनटा के नजर हमरा ना हमरा रुक ना देखी ना कते नीक है नहि लेना चल, छै ओना दोसर से लेना घूर के आबै दूर छी के आबै तब। छै देखो तरकारी राखल है हँ नीके हेतै चल पहिने अथी लक्ष्मी भगवानके दै छै कते नीक छै कते नीक छै देखी ने कते नीक छै ना चल पहिने बर्तन आर देखै छियै तब लेबै हाथमे की बोकना रहल ना पहिने चल देख लै छियै तकर बाद थारी लै के रहै नीके देखी नीक है ना? ई थारी कथी करबी थारी कथी करै छै थारीमे खायल जाइ छै ने तऽ ले लऽ ले आ कपमे चाय पीबियै ई कप पसन्द नहि दोसर कप हँ तऽ ले से कर कोन कप लेबी ई वाला ले हँ ई वाला देखी तऽ कते नीक छै हँ ले ई वाला लऽ ले किया कएटा लेबै तोरा जागो जरूरी हो त्यागो ले ना ओना तऽ मम्मी पापा हम तू चारि गो छै ने हँ तऽ लऽ ले ने चारिटा लऽ ले तीन भेलै तीन गो भेलो एगो आओर लऽ ले चारि हँ भऽ गेलो ने आ एगो अथी कथी मूर्ति है ओ मूर्ति लऽ ले मूर्ति तऽ राखले छै ने लेबे करबै ने हँ हँ ले आओर कुछो लेबियै रुक ने आओर देखै छियै ई प्लेट नीक लगतौ तोरा पसन्द पड़लो तो कह पसन्द है लेबियै लऽ ले चाय ले एना के चाय देल हेतै ने हँ इहो चायटा उठा ले हँ लऽ ले रोशना हँ कथी लेबही तऽ धनतेरस छियौ अरे तऽ लक्ष्मी माताके मूर्ति ताक ने वएह लए लेबै मूर्ति तऽ बुझाय अगाड़ी हेतै आँय? अगाड़ी चल देखै छियै तू ओना ऊपरो ऊपर देखी हम तऽ नीचामे देखते छी ना बर्तन आओर छै देखै छी ने हँ ओहि खोरियामे छौ देखै छी नहि नहि सुबह नहि सुबह। चल लिया रोशना आँय? देखी मूर्ति कहाँ ए, ए, हाँ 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 मूर्ति तऽ हमरा आरके देख हमरा लेबै रखने छियै ओतऽ ना ए, हाय ए, बनी छै। ए रहब के हम सब खड़िया ले ले गेलियै हमरा के तऽ ले लेबै मूर्ति ए, नजर पर लगा देने छियै की नजर पर न देख के ले के हमरा ना ना अखनी एतऽ राखले रहै अहाँ एहिमे ना थरिया ले के कहलियै ले के तऽ हमरा ए, तोरा के थाली देलियै तू मूर्ति हम लेबै केना बात करै छियै अहाँ? हमरा लेबै केना बात करै छियै अहाँ आबै छी बीच में अहाँ हमरा पहिले देख से के लए के गेलियै। रखतियै ने थाली में की ला हमरा के जखनी मन हेतै तखनी लेबै आ नजर नजर पहिने हमरा आरके पड़लै हमरा- ए छुओ तीनटा के नजर हमरा ना हमरा घर से नियरिये के लिए की रुसना हाँ खा रहे जे यही दुकान में ई मूर्ति हेबे करते हो हाँ हम सब हमरा के लेने छी झूले वाला जे लक्ष्मी माता हेतै तकर से लेबै तोड़ देबै आओ छोड़ दे हटो ना हम लेबै गेलै देखी ने नहीं टूटलै नहीं टूटल। ले ले लो। छोड़ू ना। ई हमरा मूर्ति हम लेबै मूर्ति हँ छीन छीन हमरा के छीन रुसना रे तोरीमा हल्ला के करै छै अंदरमे ए हमरा दोकानमे हल्ला गुल्ला बिल्कुल नहि पसन्द छै हल्ला करै छै माँ कंकाली ट्रेडर्समे अरे बाप रे देखऽ दे तऽ के सब छै आरो रुसना देखिए एकर जबरदस्ती ए, छोड़ मूर्ति छोड़ छोड़बी के देखबी अगर पावर देखा देबो पावर देखै छै कहला ए, जबरदस्त आदमी छियै ए, अहाँ। की भेलै हँ? हम एलिए मूर्ति ए! देखलिए पहिले से। अहाँ देखलिए हम यौ मूर्ति लेने दुकानदार साहब ई मूर्ति हम दुनू भाई एलिए पसंद के लिए तखनियो सोचै छी लेबै मूर्ति हमरा अच्छा पहिने मूर्ति हमरा दऽ रहियै। दुकानदार जी एगो बात कहू तऽ पहिले हमरा के दोकान में ले की सब आयल हाँ हाँ और कहियो लिए हमरा के देख कऽ तऽ राखि देलियै कहलियै हाथ में भारी लगतै थरिया लेबे जाइ छै देखू एते सामान लेली तै पर मूर्ति नहि दै छै हमरा अहाँ एलिए ठीक छै लेकिन एते सामान अहाँ लेने छियै ने अपना थारी में हमरा लेने छै तऽ खसू तऽ ई किया ने लेलियो ओ तऽ लगे एलियै एखने लगे में छै लऽ लेबै छै ए कथी देतै रुसना देखियौ तोड़ि देलकै तोड़ियो देलकै के रुसना जी गिरा देलक गिरते किया ए रुसना जी हटल नहि कोनो बात, ओकरा हम सेट कए लेबै, अहाँ तऽ टेंशन नहि लिअ। हमर गप सुनू, आखिर सबसँ पहिने अपना समाजमे महिलाके सम्मान होइ छै। अहाँ कते बुझै छी, ला हम सेट कए देबै। सामान होइ छै तऽ हमरा आरके नहि जानै हमरा सामान आरके ग्राहक नहि छी अहाँ दोकान के, से कहू। से बात नहि छी, अहाँ किया ओतऽ चलि, 2 दिन के बाद फेर एहिसँ नीक मंगा देब हम। हमरा नहि, आरके हमरा इएह चाही, हमरा इएह चाही। पसन्द छै। कते पैसा यौ, कते दाम कते यौ? पैसा दाम कते यऽ से कहू। दै छै। ए चश्मा हटा के बात करू ने यौ। नहि, हरदम चश्मा लगै छै। हमर लगाने रहै छै, रुसना हमर- बस। सूरदास छै तऽ चश्मा नहि लगेतै नहि, ओकर। सूरदास नहि छै। ए, ए, सुनू ने। दूटा नहि बोल से कह दै किया छियै। नहि बोलतै से? धनतेरस के दिन हमरा दोकान में शोरगुल नहि करू। अहाँके अहाँके पहिने देखलिए, अहाँके पसंद भेलै, नहि लेने छलै तऽ छोड़ि दियौ भाई साहब। हेयौ सरकार, हम एतऽ एलियै तऽ एतऽ कोइ नहि रहै मूर्ति लग। ई सब सामान देखियौ, ओरियेने छै कि नहि? हाँ लेने छै। तऽ ई किया नहि ठेना राखल के हमरा से तऽ कहू? पहिने ई लऽ कऽ राखि देलियै ओहि हम दिन। ओकर एक्स्ट्रा पैसा देबै। जगहे पर राखल छै सामान, तब हमरा को पसंद जगह छै पर ने। नहि रहै दोकानदार दियौ, ओतऽ रहै कि नहि रहै ई सामान कहू तऽ? हाँ सामान तऽ ओतऽ छलै। उठा आ सुनू के ने, रखले हम रोड पर। 2 घंटा के बाद अहाँ के तऽ हम सामान फोन कए के मंगा दै छी, अगर दऽ दियौ, लऽ लिअ अहाँ सब। लाउ। भैया की कर लेबै अब सुनि ले, आइ के बाद तोरा दोकान में हम नहि आब कोइ नहीं नहीं सुनू ना यौ, यौ भाई साहब यौ, एहने सुनू हमर ना। दोकानदार के कोइ ना आबै छै, ग्राहक सब ना आबै छै, इएह कारण। 2 घंटा में से सुंदर आबि रहल छै, आ टेंशन हमर नहि लिअ। रुसना भाई साहब के पहिले से पसंद छलै। हाँ। कहलकै जेबै इएह अहाँ लेबै। बस गद्दारी कर लेलियै। लेकिन अहाँ दऽ देलियै ओकरा। से बात नहि छै, महिला छै हेलो, ना। ओकर कते दाम यऽ, हम दोबर देब से कहू हाँ, ने। दोबर दाम दै छै कहाँ न? देखियौ बात दोबर के नहि छै, बात मान सम्मान के तऽ छै। छोड़ि दियौ, हमरा के मान सम्मान लिअ दियौ। तऽ अहाँ मान सम्मान। जो हेयौ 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 तऽ भाई साहब सुनू ना। कथी भेला? एक 2 घंटा नहि हेतै तऽ कनि पहिनहियो मंगा देब। अहाँके पुरुष जे छै लेबै ने, ओ सब महिला छै तऽ ओकरा आबैमे दिक्कत हेतै ने। तऽ कते देर में हम आयब दोकान पर? 2 घंटा से कनि पहिने चलि आब। सेम इएह मॉडल के चाही और फरक सेम। सेम रहतै ने। सुंदर, एकदम। अति सुंदर। माता जेना झूले छै ने लक्ष्मी, हाँ। से वाला। ओहिमे तऽ लाल पीले टा वाला झूले छलै। अहाँ आरके लेबै ताहिमे लालको रहतै, पीलो रहतै, लक्ष्मी महारानी एकदम हँसैत रहतै, से देब अहाँके यौ। धनतेरस दिन आइ छियै, आइ लेतियै तऽ कुछ यादगार यादगार रहतियै, घर रहतै। पर लए जैतियै तऽ लोग कहतियै नहि, सब कहतियै जे बढ़िया चीज लागल। आइए देब, 2 घंटा के भीतर मे अहाँके देब। हम तऽ हमरा आरके आबै छै 2 घंटा मे राखि देब रेडी। हेतै सर, हेतै। चलू हेतै, जाउ। लिअ तऽ। अखन जे छै कस्टमर और के ग्राहक और के नीक से नहि समझैती तऽ गड़बड़ाइए जैती। मिला कऽ आब हमरा देखियौ, हमरा मोनमे एलै जे एगो जे लक्ष्मी महारानी के फोटो बढ़िआँ बिकतै, ताहि दुआरे हम एक एगो लेलियै सैंपल मे, तुरंत के तुरंत 2-4 टा मंगा लै छी, जए गोरे लेतै तए गोरे के दऽ देबै। तोताराम माँ कंकाली दुकान में कमी नहीं छै कोनो चीज के। अरे आप टेंशन नहीं लिअ।